झुनझुन के पाइ छै। हाँ, गिनती करू, हाँ। एकर भोज भात रजिस्ट्री हेतै तैके। आइ तक ककरोल में कियो पाइ वाला छथि तऽ बौआ करोड़पति में गिनती हाँ, इनका अबै छै। आगा में कोई नहीं। कियो नहि छनि, हिनका हाथ पकड़ै वाला कियो नहि हाँ छनि। लगे एते पाइ अइ, कोनो अभाव नहि आ अभाव तहन नहि। अहाँ भोज नहि करै छी। नमरी के नमरी गड्ढा हे, के राखल सुनू रहैया। भैया, इनको एहन पतित मामा आइ तक हम नहि देखलहुँ, हमरा जीवन में एहन पतित मामा नहि कौन भेटल। ई कोन दन चलल रहै सांख्यिकी वाला, सांख्यिकी वाला में बौआ के 10 लाख ही लागल। नहि, ओ दोकान के उद्घाटन कहिया करता? आब दुकान के कऽ दियौ, हमरा लाइव करेबै ने, 5000 रुपया लेब। तू लेबऽ विशाल भाई, पहिले अहाँ एकटा चीज कहू, ई जे भैया आगाँ मे छथि बैसल, देखेबे करबै नी, बेटा के जन्म भेल रहनि तहिया से भोज घचै छथि। बेटी के जन्म से बहुत दिन से। सब 5-7 साल से। बेटी कै साल के छथि अहाँके बौआ? मूड़न के भोज। 8 साल से भोज घचै छथि। जे पहिले कहलथि बेटी के छठिहार, तकर बाद बेटा जन्म भेलनि तऽ बेटा के छठिहार में, आब भोज के कतऽ घीच के लऽ गेलखिन से पूछै छियै। कहिया खुएबै भैया भोज? हमर मनोरथ जी है जे अगला साल जे हैत बेटा के मूड़न, ई बेटे हैत अगिला साल फेर। नहि। नहि। मूड़न आब एगो चीज सोचियौ भैया, जे बेटी के छठिहार, बेटी 8 साल के भऽ गेलै बौआ, आब ओकरा मूड़न में लऽ गेलखिन बेटा के मूड़न, मतलब 10 साल से भोजी टरका रहल जे छै। ई भोज भात जे 10 साल से गछल है, एहन पतित आदमी नहि हेबाक चाही। ई गलत। आब हमरा सीरियलो देखते तऽ लोक हंसते ने। एते दिन से ठीक है भाईजी, अहाँ अहाँ एखनो अखिए अहाँके लगे एकटा अहाँ लगे एते पाइ अइ, कोनो अभाव नहि आ अभाव तहन नहि। अहाँ भोज नहि करै छी। नमरी के नमरी गड्ढा हे, के राखल सुनू भैया, इनका से बेसी ककरो लग फेर पाइ छै। देखा दियनि? हाँ। पाइ निकाल गड्ढी। दे 500 के गड्ढी। नहि, हम मिला दै झुनझुन के छियै। पाइ छै, हाँ? झुनझुन के पाइ। नहि नहि, फोन अहाँ आबि गेल भौजी के। से कहब नहि तऽ 5 साल से गछने छी हमरा, 8 साल से। आ हमरा जे गछला एगो चॉकलेट से तऽ देबे नहि केला। कहैया जे छठियारे में गछने। हाँ, गछने बौए के, बेटिए के छठियार में। नाम आब हम मुड़नो में कऽ दियौ ने। अब कहबनि भौजी के ओइसा नहीं मतलब छै, भौजी के कहि देबै नहि, तऽ एगो अंडे बेटी खुआ दियौ। बेटी के छठियार में दस अंडा अहाँके खाइ छियै? के हाँ। हम इनका पाइ के 1 रुपया के चॉकलेट खा ले तऽ संतोष भऽ जाए। बाप रे, एगो अहाँ एगो लॉलीपॉप आनि दियौ, लॉलीपॉप। जे चला हेतै आइ से। किछु खुआ दे। आइ नहि, चलऽ ने। कखन कखन एखन नहि, कखन? कखन नहि। कखनो आब कनि फ्रेश कखनो नहि, साथे भोज के दियौ। हौए हौए कहला फ्रेश होइ छी। हाँ, एखन नहि। ठंडे मंगा लिअ ने। पूजा तूजा ई तऽ अहाँ 1 साल से कहि रहल छी। हे, जहन कहला फ्रेश भऽ के तऽ बुझा 2 साल आगा। हाँ, हिनकर फ्रेश मतलब 2 साल। हाँ, 2 साल में फ्रेश होइ छै। भैया, पूजा कहलखिन हेँ, खुआ नहि दियौ किछो। पूजा कऽ लिअ, अहाँ ताहिके 5 गो बाद। टॉफिए खुआ नहि, नहि हमरा दियौ। इच्छा है जे एगो आमे दऽ देथुन कीन कऽ। आम दऽ देता से कीन कऽ तहन नहि, गाछी वाला दऽ देता, कीन कऽ नहि दऽ सकै छै। गाछी वाला नहि चाही हमरा। कलकतिया खायब? नहि नहि, कलकतिया आइ मोहर लाल सब आइ बाबा के चढ़लै सब रजिस्ट्री कल, वएह आम आनि दोत ने एगो बौआ। हँ, भैया आइ अहाँ आमे मंगलियै। नहि नहि, आम छोड़ू नहि, एगो अहाँ बिस्कुटे मंगा दियौ 5 रुपया वाला। ड्रीमे लाइट, ड्रीमे लाइट। हाँ, ड्रीमे लाइट में। आ नहि होइया तऽ 3 रुपया पार्ले जी हमरा मंगा दियौ, बस 3 रुपया वाला पार्ले जी। नहि, स्नान ध्यान कऽ कऽ एहिके बाद। भाई, कोनो पतित पंडित छी इएह अहाँ। इएह करैत करैत सालक साल बिता देलक, 8 साल बिता देलखिन। नहि नहि, अहाँ तऽ पंडित हे, पतित 8 साल पहिले 5 रुपया अगर सुइधो जरब तऽ 1 लाख भऽ गेल है। आ बौआ के दुकान के क्या उद्घाटन हेतै से नहि पूछ करियै। बहुत देखियौ जाबे नहि खोजथिन ताबे नहि हेतै। हाँ। नहि हेतै ने, नहि, बाप नहि, ओकर लाइफ तू कऽ दिहऽ बढ़िआँ। रे। ने। ओकर लाइफ तऽ कऽ दे, लेकिन पहिले अहाँ हमरा खुआएब तकर बाद। एखन एगो बिस्कुट मंगा दू, 3 रुपया ला पार्ले जी मंगा के अथी, आ बौआ 3 रुपया वाला आबि जायत ने आइ तऽ हम गंगा नहा लेब से बुझि लियौ। मैं गे मंगा दियौ भैया, एहि बात पर आइ हम गंगा नहा ले जाय पड़त तहन तऽ हम चलि जायब 1 महीना के। 3 रुपया ला पार्ले जी मंगा दियौ। पार्ले जी ना दियौ, हम गंगा नहा ले चलि जायब, जे हेतै से। पार्ले जी छोड़ो ने। 3 रुपया में बाप बाप पार्ले जी खाइ छै, खेबऽ तऽ बढ़िआँ चीज खेबऽ। बढ़िया तऽ गुड्डे दस हाँ। मंगा दियौ, आइ उपास नहि है हमरा। एगो चाय नाम लवन चूसे कीन दिअ हमरा। लेकिन ककरोल गांव में रेखा सबसे के बेसी खाइ छी। सबसे बेसी पाइ वाला इएह सब कंजूस। रेखे कंडी अच्छा, कीन दिअ ने। टॉफिए खुआ दियै। भौजी तऽ आओर तेज निकल नहि, टॉफी तऽ ककरोल में कियो पाइ वाला छथि तऽ बौआ करोड़पति में गिनती हाँ, इनका अबै छै। आगा में कोई नहि। कियो नहि छनि, हिनका हाथ पकड़ै वाला कियो नहि हाँ। छनि। नहि, कियो नहि, ई डोरा डोर में बनि कऽ चलि जेतै ककरो। नहि नहि, ई गलत बात। हमरा नहि। जेहो आबऽ के रहैया सेहो हमरा ए ए ए, पिछला बेर की भेलै बुझल है? पिछला बेर की भेलै बुझल है कि नहि? सुजीत भैया के जेहो पाइ अबै वाला रहनि बाहर से। भैया की भेल पिछला बेर यौ? नहि तऽ काल्हि मधुश्रावणी छै, तहू पर किछु कहि दियौ। भैया पिछला बेर की भेलै से कहियौ तऽ। पिछला बेर ई भेल, हाँ, जेहो पाइ बाहर से आयल हाँ। सेहो वापस नहि चलि नहि, किया? आबऽ वाला रहै से रिटर्न चलि गेल। किया चलि गेल रिटर्न? गेल। जे कहला जे बड पाइ छै तोरा लग। पाइ हमरा हिनका किया कहि देलखिन से नहि। आ पाइ एहि झुनझुन के राखल आ छलै। नहि तऽ एखनो तऽ किछो तऽ देखा दियौ लाइव में जे 500 उड़ा रहल छथि बौआ। हमरे पाइ छै तैसे नहि, रुकि जाओ। ओना भैया। नहि। लाउ। रुक, ओना नहि, केना देब हम? भैया आइ राखे लिअ अहाँ लऽ के कऽ। हाथ में लागे नहि देबै, 8000 छै एहिमे। गिनल छै, 8000 छै, ट्रक वाला के छै। हँ, ट्रक वाला के छै। लागतै? हाँ। हँ, ठीके छै। सुजीतो भैया के तऽ ट्रक वाला जेना दे दशा छै ने। ओ सब हमरे ताकू। ओ सिर्फ लाइव देखा रहल छी जे बौआ के दऽ रहल छै। नहि तऽ झुनझुन झुनझुन भैया अहाँके सेहो दै वाला नहि बुझाइया। हँ, लिअ। कनि निहुँच दियौन, खाली निहुँच कऽ ट्रक वाला के दऽ आ, देबै। रुकि जाओ। लाउ, छुबऽ दिअ ने। नहि, नहि काज छै। हम तऽ अपने कंजर आ तेली। हम तऽ अपने कंजर तेली। हम देबऽ ने 1 रुपया अहाँके। हम कहबै, हम ककरो 1 रुपया देबऽ ने। हे, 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 हे। नीचा और- झुनझुन के पाइ छै। ई बौआ के पाइ भेलै, निहुँच कऽ ना। झुनझुन के भेटलै। हाँ। से बुझि लिअ। आइ देखियौ अहाँके लोक कते मने अहिना निहुँच दैया। अहाँ एगो पार्ले जी मंगा दियौ। आ, या 500 देखा दियौ ने जे बौआ के हाथ में लऽ कऽ पकड़ू ने, नहि दे दे। अली आप पाइ के लाइव देखाउ। झुनझुन के पाइ छै। हाँ, गिनी करू। हाँ। एकर भोज भात रजिस्ट्री हेतै तैके 6 गो गाड़ी लऽ छै तै के भोज करतै। भऽ रहल छै। हाँ। अरे बाप रे। यौ सुजीत भैया कहत अहाँ जेसीबी कसबै छी। हाँ, लऽ रहल छै। जेसीबी लऽ अहाँ तऽ 26 लाख में। अहाँ तऽ कैशे मे लेबै, अहाँ कैश, हाँ, हाँ। तऽ फाइनेंस नहीं नहि नहीं, करबै। कैश केना लेता? इनकम टैक्स रेट मारतनि हिनका। इनका लेकिन सबटा ब्लैक मनी छनि ने। तऽ हिनकर धोधेर में राखल छनि, हिनकर भीत वाला घर में पाइ गाड़ल छनि। धोधेर मे भीत वाला घर में। प्रणव झा से लोन लेब, कर्जा लेब। गाम घर में जे नहीं रहता भाई, खूंट में पाई राखे वाला करोड़ करोड़ से इएह नहि, छथिन। दऽ दियौन जे बौआ के जे कलकतिया गाछ छनि तै बगल में जे धोधेर छै ओहिमे पाइ राखल छै। नहि नहि, ई सार के काल्हि ने डकैत पहुँच जायत फेर की। हाँ। भैया भैया एगो पार्ले जी खुआ। भाईजी अहाँके उम्र कते है? कते देखा? 55 साल। नहि नहि। ई हमर सबके मामा लगता एक दिस से, एक दिस से भैयारी लगता। तऽ अहाँके भाईजी 42 है तऽ 55 हिनकर हेबे हाँ, करतै। अवश्य हेतनि। क्या देखो मामा भागिन के रिलेशन छै एतऽ, कोनो एहिमे नहि। हाँ। भैया अहाँ अपना मुँह से कहि दियौ कते एज है? हाँ? कते कहि एज? दियौ ने। अपना। 38 39 हेतै। के हे फेर 38 39 42 हमर 38 39 अहाँके। भैया बाबा से अहाँ एगो पार्ले जी मंगवा दियौ। आइ छोड़ो। लेकिन मामी वाला देबे करबै। हैया देखियौ ने पहिले आइयो पार्ले जी पर तैयार नहि छै। 3 रुपया दे दियौ। स्नान ध्यान कऽ का बता। हम नहि- मैं गई। हमही दऽ दियै 3 नहि, रुपया। ओ एहि लऽ कऽ। भाई हमही दऽ दियै। भाई देख रहल छियै। हमही दऽ दियै। एनाही 2 साल से ठकि रहल छथिन। 2 साल 3 साल से अहाँ दुकान पर एहन ठक पतित मामा आइ तक हम नहि देखलहुँ, हमरा जीवन में एहन पतित मामा नहि। कंस मामा से खराब भेलै। हाँ, पतित में पतित मामा भेला। हाँ? सुजीत मामा एहन पतित मामा कोन भेलै? बुझि गेलियै, नामो कहि दै छै। 100 तेली में एकटा तेली। हाँ, से ठीक छै। हाँ, झुनझुन है। हाँ, ओ तऽ हम तेली छी हे, कंजर छी हे। बिजनेसमैन के तऽ होए हाँ, पड़तै। चाही। की करथिन? हम हम अथी 2 साल चाहे चाहे कमेथिन नहि कमेथिन, लेबर के पाइ देबऽ पड़तै। हाँ। सब काज अभी गाड़ी एलै तऽ हमरा देबे गाड़ी के पड़त। देबऽ पड़तै ताहि दुआरे। लेकिन अहाँ पार्ले जी को मंगा दियौ। हाँ? आ हुनका कोन छै? हमर एकटा पार्ले जी ए, अहाँ मंगा दियौ। ओ सब गप छोड़ि दियौ। हमर भैयारी के जे हमर भैयारी के ससुर महाराज छथिन, 1 नंबर के पंडित जी mafia, all India permit सेहो लाइव में देबै ने, हुनको फेर बाहर से एतै ने फोन तोन। हाँ। दुर्गा स्थान में जे करबै। दुर्गा स्थान में जे करबै छै, हिनकर ससुर में कि नहि? ओ बहुत बहुत नीक आदमी, तें बहुत ने तऽ बहुत पढ़ल लिखल। तहन तऽ बौआ बहुत- कम कम भारी घर में बियाह केने छै। के? बौआ कम घड़ी। ओ तऽ ठीक छै, लेकिन ई पार्ले जी के नहि खुआ रहल छै। पार्ले जी केना खुएता? कुत्ता खाइ छै तऽ अहाँके खुआ देता? भए नहि सकै छै, अहाँके नहि खुआ सकै छै। है अहाँके बौआ के कहैया सेहो बात। बौआ के कहैया यौ? अहाँके बौआ सब प्यार से कहैया। दुइये गो बौआ, एगो चिरंजीव बौआ, एगो सुजीत बौआ, दुइये गो बौआ। आर बागे। अहाँके पटना में मारि लागल है सुनील ने? के की भेलै? हाँ। सुनील के फरवा देलकै सीना के। की भेलै? की भेल पटना में? क्या मारलक लाठी चार्ज में? सुनील गेल दौड़ल है। सुनील कहलकै जे हाँ, सीना फुलाओ, ओकर सीना छोट भऽ जाय। मारलकै 2 टुकड़ी, जाओ चढ़ा करके आओ। हाँ। कते बाजि गेल भाई? फेर सब कहलकै तू कोदारि भौज, हाँ। सीना चौड़ा भऽ जाइ छै। जेहो कनि चौड़ा रहै सेहो सुटकि गेलै। कहि दियौ सीधा सीना चौड़ा अथी भऽ गेलै, चुकटि गेलै, से कहियौ ने सीना चुकटि गेलै, एकदम सुकटि गेलै। कोदारि में मारै छै ने तऽ सीना। हाँ, सेहो सब देखलियौ ने, नहि नहि पर देखैत लाइव में आ नहि। जिम करऽ चलि गेलै। छोट चीज जिम ओना ही नहि होइ आ छै। एहिमे जेहो एहिमे एहिमे बौआ गाछ में टकरवा देलखिन, एहन फंसा दियौ ओते। की केलियै यौ? जिम ओकरा फुलाबऽ कहै। हाँ, तऽ गाछ में फुलबेलकै। फुलाबऽ जहन कहलकै तऽ कोदारि में की होइ छै अहाँके काठ कोड़ी भऽ जायत टाइट, ओ फुलबे नहि करत। एकरा बड्ड कहलकै फुलबऽ लए, 3 बेर ओहीसँ छटायल ओ। सीना फुलबे में? हाँ, बढ़बे नहि केलै ओ। आ गाछ में के टकरवा देने रहै? गाछ में तऽ बिम करैत रही ओ। टकरा गेलियै? अहाँके के पीट हमरा पीटत बढ़िआँ। कल कहलक जे पटना में अहाँके कहलक जे हाँ हाँ हिनका सबके पिटाइ भेल रहनि। ई कोन दन चलल रहै सांख्यिकी वाला, सांख्यिकी वाला में बौआ के 10 लाख ही लागल। नहि, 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 लागल नहि रहै। सांख्यिकी माइक हम लागल ओहि समय जहन झगड़ा खतम भऽ गेल तहन हम गेल रही। अपने हम गप पाकऽ वाला अपने नहि गप छी। खुलल। हाँ। से तऽ अहाँ नहि पाकऽ वाला छी। तहन पत्थर सब देखऽ गेलहुँ। आ देख लियौ, देख लियौ। पत्थर देखै। लॉकडाउन में अहाँ किया भगिए तब? आ लॉकडाउन में चौक पर से बौआ क्या भागे से पूछियो। सुनील के बचबा गेल। अच्छा बचबल है। अच्छा पुलिस के देखथिन तऽ आ कहियो ना दुकान के उद्घाटन कहिया करता? आब दुकान के कऽ दियौ, हमरा लाइव करेबै ने, 5000 रुपया लेब। तू लेबऽ? बाप रे बाप। हमरा नहि खुएलहुँ तऽ आब की करू? पार्लेजी एगो नहि मंगेला झुनझुन भैया, देख सुनील लियौ। वाला रील कनि बढ़िया से बनेबै, एहिमे हमरो रह दे बौआ। अथी सब काटि दिअ कनि बढ़िआँ से दियौ जे आ जे एहिमे शेयर स्मार्ट लागै छै अहाँ लेकिन। हैं? देखाउ ने एक बेर हमरा। नहि अहाँके भैया जोड़ा नहि है, हैं? अहाँके जोड़ा नहि धरती। ऑल अहाँ जोड़ा को जिनका विदेश तक ने जोड़ा छै, नहीं, नहीं, इंडिया में की पूछे, जिनका अमेरिका तक पहचान छै। इनका कहले लेकिन एगो जे एगो पार्लेजी नहि खुएला। नहि, नहि, ओ पार्लेजी नहि। आ हिनकर हिनकर जे छथिन चेला हे, नागेंद्र मुखिया, ई गुरु कई- भेल कि नागेंद्र मुखिया के? मुखिया जी के कहिया खुएबै अहाँ? हैं? खुएबै कहिया? आब राख ने, आब विचार कहि दियौ ने जनवरी में हैं, बच्चा के बिहार- जन्म कऽ दियौ। कहै छी जे अहाँ विचार करै छी, अखने कहलियै नहा कऽ अबै छियै। कहले रहे, टॉफी टॉफी पाब गेलियै, नहि स्नान कऽ कऽ आयब तखने टॉफी घरसँ। स्नान के होता हाँ, मैं गे। भौजी कहलकै, भौजी कहलकै। ओ की गछलियै या? 1000 जाय के छै मिथिला नहि नहि, हाट। कहला 500 हजार खर्च। हाँ, हाँ, कहला से हमरा कहला जे मिथिला हाट चलू अपना सब, 500 हजार जे लगतै सब से हम गोटा देब। अपने शेयर नहि नहि करब। शेयर नहि करब, अहाँ कहलियै हम देब। यौ गाड़ी ताड़ी का टेंशन नहि करब, पेट्रोल तेट्रोल जे लगतै 2000 3000 हम छी।